खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। भूख लागि गेलै। भूख लागि गेल? हाँ। बाबू। हाँ। खाना नहि भेल? खाना तऽ भऽ गेल, 5 मिनट रुकि जा। लेकिन भेलो हँ कथी? कनियाके ठीक भेलै कि नहि भेलै? अब फेरू एते दऽ के पुर्जा लिखलकै, दवाइ सब लिखलकै। अब देखो ने, अब एते दिन से जचबै छी, अब ठीक होई तब ने। प्रयास तऽ करै छी जे ठीके भऽ जाय। ओना डॉक्टर कहलकै हँ हँ जे ठीक भऽ जेतौ। आब देखी केना होइ छै। हे भगवान, ठीक भऽ जाय हमरा कनियाके, केना कि हमरो भनसा बनबिते बनबिते तऽ हम थाकि गेल। अब केना नहीं बनेबा? पुतोहु जैसे बीमार हो, माथा के बीमारी है। हँ अब बेचारी अपने जैसे देखो ना, मुंह कान केना जैसे लेट के सटि गेलै। हे भगवान। कहै छी भूख लागल है। भऽ गेलै, 5 मिनट रुकि जा, भऽ गेलै। लेकिन ठीक भऽ जेतै तऽ बढ़िआँ रहै। बढ़िआँ रहतै। हरानी नहि सुनू होय। ने, कहै छी भऽ गेलै जैसे गोर हाथ धो लिअ। धुआ धुआ गोर हाथ कनिया। हँ, गोर धो लिअ, खा लिअ। काटि दऽ, काटि दऽ, पुतोहु लागी काटि दऽ। कनि बेसिए से भात दिअ। अच्छा अच्छा। बासिए मुँहे। काटि दै छी। चल। बौआ। आ। कनिया के कहू ने, खा लेतै। हाँ, कहै छलियै भूख लागत है। सुनू ने, कनिया खाना खा लिअ। अही जे असोरे पर धऽ दै छियौ। उठ उठ। आ रुकऽ ने, रुकऽ ने, केना धऽ देबो? माछी लगतै। अच्छा अच्छा। चल चल, असोरे पर खा लै छी, हवा लगतै। हँ। बैठ जा, बैठ जा। ला, पानी ले लो। नहि, लबै छियै, खाउ। चटनी उटनी नहीं बनेला है? नहि बनेली बौआ, इहे बनबिते बनबिते तऽ लेट भऽ गेलै। तोरा बुते तऽ एगो चटनियो नहीं बनायल होइ छौ। अच्छा, बिहान से आरो बना। खाइ बेगर लैट गेलै। अच्छा, बिहान से बना देबै, चटनियो बना देबै ओकर। नहि, की भऽ गेलै? खाउ। खाउ ने, अहाँ खा लेब तऽ हमहूँ खा लेबै। लो बौआ, खाउ। तऽ तो जा ने, तऽ कथी देखै छौ? अच्छा, हम जाइ छी बौआ। ए, खाउ। केहन तरकारी बनेने बुढ़बा? बढ़िआँ है। तैयो अहाँ बनबै छलियै ओ अलग बात छलै। बाबू रहै छै कभी काल, आब बूढ़ भेलै ने, आब रिटायरमेंट वाला समय है। आब एहन समयमे बनबै है तऽ कहियो तेले कम कऽ देलक, कहियो तेल बेसिए कऽ देलक, कहियो नून बेसी कऽ देलक। नहीं, ये बुढ़वा के बहुते निमन खाना बनबो। बनबै बढ़िआँ? बहुते बढ़िया। अच्छा, खाउ, खाउ। अब हाली हाली अहाँके जल्दीसँ ठीक भऽ जेतै ने तऽ बाबुओके जे हइ से, आ बाबू कथी, कहियो हमरा अपने बनबऽ पड़ैए कहियो। आब की करियै? एक आदमी घरमे बीमार भऽ जाइ हइ, पूरा घर जे हइ से एम्हर से एम्हर बर्बाद भऽ जाइ छै। देखै छियै, माथा धऽ लियै तऽ ताकलो नहि होइ रही, तऽ हम कथी करियै? तऽ अकल कैला नहि होतै? चलिए, मुड़ी पर बुढ़बा तकै हइ। आ जाइ छियै आब। तकर बाद आरो कतहु खायके मन करैए माछ मछली? फिर करती के टेंशन। कथी के? करती के। करती के हम अपने करब ने, चाहे बाबू केला है। खा ले। अच्छा, खा लेबै ने, साँझमे हम लबै छी। हाँ। हमरो बड़ भूख लागल है। खाउ ने। नहि कहली पहिने अहाँ खा लू ने तब हम खबै। सुनू ने। आँय? सेरा गेलै, जाउ अहाँ खाउ, हम खाइ छी। अच्छा ठीके है। अहाँके तबियत खराब भऽ जाइए ने, एको रत्ती निमन नहि लगैत रहै छै। काममे देखै छियै, ड्यूटीमे कते दिनसँ नहि जाइ छियै। जहियासँ अहाँके ई माथा दुखाय लागल हँ, ड्यूटीमे नहि जाइ छियै। हमरा तऽ बुझाइए नौकरियोसँ होती हटा देने, हटा दे नहि होती की? नहि हटत, केहन बात बजै छियै? ए, वो हमरे ऑफिस है, काममे नहि जेबै तऽ नहि हटा देतै। बाबू खाना बनाइए दे, अहाँ चलि जायब बिहान से। अहाँके जे माथा दुखै, फेर अहाँके अकेले छटपटाइ। हम रहै छी तऽ कनि माथ दबा उबा दै छी, आँय, तेल उल लगा दै छी तऽ ठीक रहै छै। घरमे बैठल बैठल खा खा के मोटा गेलियै, जिमाइ मुर्गा फूलि गेलियै। जब ससुरे खाना बना के खियबियै आ घरवला दसो दासमे रहैयै तऽ कैला नहि मोटोबै? एक रत्ती माथाके एक्टिंगे ने करऽ पड़ी जे हमरा माथा दुखाइए। कते मौज है, एक रत्ती बीमारीके बहाना कऽ कऽ एते सुख, बाप रे, सपनोमे नहि सोचने छलियै। केशो सब चमची लगलियै, कतेक लाइट दिअ लगलियै तब जो ओ अपने नजर अपने नहि लागि जाय। खोलि लेलियै माथामे के? कथी कहै छी, ऑटो गाड़ी बान्हने रहियै। नहि नहि बान्हू है। फेरो दुखाइते है? दुखाइ है, मुँह निहारै छियै, देखियौ तऽ हमर आँखि कते धसि गेलै। हे भगवान, हे भगवान, कथी करिए नहि करिए। आइया एना आँखि छलै हमर। नहि नहि, अहाँके आँखि तऽ एकदम बढ़िआँ छल, ओना अखनो बढ़िएँ लगैए। कारी भऽ गेलियै हम। नहि नहि, उज्जर भऽ जायब, उज्जर भऽ जायब, बुझलियै? दवाई खा के नहि दवाई नहि देखैके मन करैया। अपन मुँह देखै छी तऽ हमरा अपने नहि नीमन लागैया। नहि छोड़ू ने, हमरा नीमन लगैया तऽ भऽ गेलै कि? आँय? हे तेरी के। बेकार भऽ गेलियै हम। नहि नहि नहि, बेकार भेलियै, चुपू ने। ई माथा के बीमारी सब खूबसूरती खा गेल अरे हमर। खूबसूरती फेरो लौट के चलि अतै, बुझलियै कि नहि? बाबा, फेर दुखाय लगली माय गे। दुखाय लागल? माय गे, हाँ। ओहो, ओहो, पूरा बीमारी यही घर में ढुकल रहै छै। भऽ गेलै, छोड़ि दियौ। भऽ गेलै? आ खाना नहि खेलियै हम आ बाबू, दुनू गोटा भुखले छी। जाउ खालू के दुनू बापते। जाउ ने तऽ, खैलू नहि छी तखनी से। कहलियै हमरा तऽ अहाँ पर टेंशन रहैया ने, तब कहलियै देखी केना की खेलकियै तऽ केना रिएक्शन है। अच्छा, हम कनि हम ठीक छी, जाउ खाउ। दवाइ खेलियै? हाँ, खा लेली। खा लेलियै? हाँ। अच्छा चलू, ओते जाइ छी तऽ। आँय? जाउ। हाँ, ले, अस्थिर से आराम करू। हे भगवान, सब दिन हमरा इहे दिन देखैया। एहने हम हँसैत रही, हमर घरवला हमर सेवा करैत रहे, एहने चैन के नींद सुती हम। संगे नान्या टूनी राहले गे लीला बागे गैया आ मोहना संगे चरला काई रे। जाना यही गाई यार चारा बीते लीला बाई जोर आजू दिन पीरी थिया न रे। ठूठीता पिपरा तारा रे आमोहना रे बासु उड़ी रे हाई बोलायला काई रे। जाना रे बासुरी बोलाइते मोहना जोर आलीलावा से गई पीरी थी किया नहरे। जाना गई ठूठी रे पीपर तारा मोहना जोर आलीलावा से गई पीरी थी किया नहरे। का नजर गुजर का नजर गुजर सातों सुइया बीस करना खाने पत्ता खाने जाओ रोआ भगवान मांगा तो जाओ। कनी खसी बकरी के देख ली हो। हां देखै छिन जा। हां हां हम बगले के गांव में जाई ही। जा पैसा लेके आइए जा। हां हां रे जान कदम बिरछिया रे जा गे दैया के कहाँ है कदम के गाछ हे दैया गे कहाँ गेले गे गे गोर की पतर की गे निकले ना गे गे सुनार की गे ना सुनै छी गे गे दैया गे घर में त कोई ना बुझाई छै गे कहाँ गेले गे गे सुनार की गे घर से निकले ना गे गे दैया गे घर में कोई ना बुझाई छै गे सुनार की गे हमरा त बुझाई छै। के है कथी है की बात? हां ओहो हो का बजल है हो ओ तोरा घर पे बड़ा टा के मुसीबत ना आवे वाला हो। मुसीबत? हां हां हे जैसे बजैत रहे छै जैसे कतौ गेलै जो नहीं कोई करे हे ओना नहीं बाज तोरा घरवाली के मन खराब रहे छो ने। हां रहे छै। हां हमरा सब मालूम है बाबू। हां होय कथी बजे है हे तोरा पुतहुआ के मन खराब रहे छो ने। खराब त रहे छै। हां हरदम माथा दुखाय बखार दे दुखैनी अलंग फलंग सब कुछ सब दिन होते रहे छो कहियो ठीक नहीं रहे छै। हां तो ओकरा बजा के लावे ना हो तो ठीक कर देबी। हां ए मुंह टोना मंत्र से मार मार के हम कतना के ठीक कर लिए हां। हे मार मार के ठीक कर छी मंत्र से और टोना से हो टोने से कहे है। हां तू ओकरा बजा के लावा ना हो माथा दुखाय छै ने। माथा की माथा से तो मरल जाय छी घर वाले के चलते तू नौकरियो छोड़ देला ना। अरे सब जानै छै। हां हां छूट गेलै नौकरी। ई बुढ़बा खाना बनाबै छै ने बस तू जानै छी तू कर जो। हम सब कुछ जानै छियै हो देखा दो बुआ फिर ठीक कर देते। हां तू जल्दी से सुनरकी के बजा के लावा ना बड़ा सुंदर है गोड़की ल के लाबै छी लावा लावा। बोला के लाब तू बैठा। सब कुछ जानै छह तू ने? हाँ, हम सब सब कुछ जानै छियै। विद्या साधन कऽ के हम सब घूमै छियै। कतना के घर आबाद कलियै हम। अच्छा, बढ़िया से ठीक कर दहो। हाँ। गे कहाँ गेले गे? अभी तक न निकललै गे दैया सब। अबै छै। ओकरा तोरा घर पे बड़का टा के संकट आबे वाला छै, बुझलो? हाँ। अच्छा, सब ठीक कर दहो। हाँ, सब ठीक हम कर देबै। चल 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 ना। अरे गे आबे ना गे। गे सुनल की गे, हम सब न ठीक कर बहुते देबौ। तो हटो ऐसे। तोरा हम सब ठीक कर बैठा। देबौ। अरे, यहाँ देखियो ना, बैसो। ओते दवाई करेली से नहीं ठीक भेला। दवाई करेली ठीक सब अरे ठीक बहुत भऽ बात जेतै। जाने तू है। बसे ना गे, तू बसे ना, हम सब न ठीक कर देबौ तोरा। एकटा बात, तू बैठो ना, बसे बैठो। ना, तू बसे ना, बसे ना। तोरा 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 चलते तोहर घर वाला के नौकरियो छूट गेलौ तोरा चलते। छूट गेलै पूरे। तोरा चलते परेशान रहै छौ ने तोहर बहुत। घर वाला? भरि दिन भरि राति, 24 घंटा। तोरा खाना बनावे काल से पहिले तोरा माथा दुखाई छौ ने? हाँ, दुखाई है, सही बात कहलखिन। अब ओते डॉक्टर से देखेली तऽ ठीके नहीं भेलैया आ उ कथी कहलते? ई डॉक्टरवा कथी करतौ? तोरा तऽ दाई माई के खेल छै। अब करिश्मा होती तो डॉक्टर की तऽ करते? डॉक्टर कथी करतौ तोरा? हम सब ठीक कर देबौ। सब कुछ कहि देलको हँ, देखाबऽ, ठीक भऽ तो। कैला झूठे के फेरी में पड़ै छी? झूठे के केना फेरी में? जब सब बात जाने है तो फेरी में कहाँ पड़े छी? नहीं देखी। तोरा फेरे बुझाइ छौ? एकटा बात बता, तोरा ससुर खाना बना के दै छौ ने? हाँ, हाँ। आय? दै है। दै छी की। एक दिना बुढ़वा के मुँहे झरे गेल रहे। हमरा सब ओहो बात, हम तोरा कथी कह देलियो कि तोरा घर पे बड़का टा के संकट आबे वाला छौ। तू अभियो सुधर न जो। देखा लिए, देखा लिए। तो तू कथी करै छो? तू जाके चावल लाबे ना, चावल दाल तरकारी। एकटा पहिले से पुरान आधा आधा पेनल पेनल साड़ी पहिले लऽ के आबे, ओहि साड़ी पर पूजा कर। जा, एक एक ना कुछो देते। एक पोआ चावल लेने आबो। अच्छा, लेने आबै। नहीं देते। कैला? कैला झूठे के समय फेरी में पड़ै छी अहाँ? आ डॉक्टर के जे एते एते पाइ दै छियै से? बड़ा ठोर पटकी बुझाइ छौ हो, ठीके बोलऽ ने चाहै छौ। जे लगतै से हम देबो, ठीक कऽ दहो। जा ना, जा ना। क्यों ना ठीक भऽ जेतै तऽ निमन हेतै ने? आँय, काल्हि एखन कथी कहैत रहियै? कते बोलू, आँखि धँसि गेल है। आय गे दैया गे, गे एतबा एतबा चाउर से कथी होतै हो? अहाँ कहै छी नहि कथू लेबी बलू, तू केनका चाउर रे? गे सुनर की गे, हम ना ना लेबाऊ, उ हम ना लेबाऊ, सब तोरे दे देबौ हो। एतबा चावल से कथी होतै हो? ना होतै ओइसे। तऽ भऽ कते गेलै। चाउर चाही? विध होइ छै ने। ई ई हम थोड़बे लेबै, हम सब ओकरे ना देबै। अच्छा, फेर? हाँ, उजरी से 14 उजरी चावल 14 दिन ओकरा खाइ पड़तै। बड़का भारी समस्या में तोहर घर वाली छौ। आरो लेने आबो। हाँ। हाँ। अच्छा, ठीक कऽ दहो। केहुना ठीक भऽ जाए।